नमस्कार मिथिलावासी। अखन एगो सोशल मीडिया पर वीडियो बड़ा तेजी से वायरल भ रहल छै। दरअसल ई वीडियो जे छै मधेपुर प्रखंड के छै, जतऽ के बीओ साहिबा मर्जीना खातून जी रिश्वत लऽ रहल छै। दरअसल 9वीं के छात्र सब अपन नामांकन आवेदन पर साइन करबै के लेल जब बीओ साहिबा के पास जाइ छै तऽ पर आवेदन पर जे छै 500 और 300 रुपया रिश्वत मांगे छै। और जे कि वीडियो में अहाँ देखबे गौर से तऽ ओ पैसा 500 के नोट पकड़ियो रहल छै और वापस जब छात्र मांगे छै तऽ ओकरा पर जे छै आवेदन पर साइन नहि करे के दबाव बनावल जा रहल छै। वीडियो बड़ा तेजी से वायरल भऽ गेलै हन और जब मामला गंभीर भेलै तऽ छात्र और अभिभावक के शिकायत पर जे छै ई मामला के जांच करल गेलै और ओहि आधार पर शिक्षा विभाग के जे छै कार्रवाई के लेल पत्र भेज देल गेलै और उम्मीद छै कि जल्द से जल्द कार्रवाई हेबाक चाही, कियाकि ई मामला छोटा मोटा नहि छै। और हमरा ख्याल से लगभग में हर गांव कस्बा में जे छै एहन तरह के मामला होइते छै। अहाँ सब बताउ की करल जाय, जल्द से जल्द कार्रवाई तऽ हेबाक चाही। अहाँ सब की सोचै छियै जरूर कमेंट में बतायब। एहि वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर कऽ देबै। जय मिथिला।